अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन यीशु मसीह के मीठ पवित्र अनुग्रहकारी नाम में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब परमेश्वरक पोथी के अर्थात पवित्र पोथी बाइबल के जाय प्रभागक अध्ययन कऽ रहलहुँ हँ, ओहिके तऽ अहाँ जानते छी। दोसर इतिहासक पोथी तकर 25 और 26 अध्यायक दिस आजुक दिन हमरा सब देखब। एहिमे आरम्भ होइत अछि अमस्याक राज। जहन अमस्या राज करऽ लगलाह ओ 25 बरखक छलाह आर यरूशलेम में 29 बरख धरि राज करैत रहि गेलाह। आ हुनक मायक नाम अहो आदान रहनि जे यरूशलेमक रहऽवला छलीह। एहि बातक अहाँ एहि पोथी के एक अध्याय में देख सकैत छी, अर्थात जाहि अध्यायक अध्ययन कऽ रहल छी तकर एक पद में अहाँ देख सकैत छी। ओ वएह कयलथि जे परमेश्वरक नजरि में नीक छल, मुदा शुद्ध मन सँ ओ एहि बातक करैत रहली। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र पोथी के वचनक अध्ययन में जाहि बातक हमरा लोकनि सीखैत छी ओ बात बड उचित होइत अछि। तहन एहि पदक आखिरी प्रभाग के आर एक बेर देखब। ओ वएह कयलथि जे परमेश्वरक नजरि में नीक छल, मुदा शुद्ध मन से ओ एहि बातक करैत रहथि। हमर अनुमान अछि जे ओ आधुनिक विचारधाराक राजा रहथि, अर्थात देखार होयबाक इच्छा हुनका मन में नहि रहनि। अर्थात ओ जे किछु करैत रहथि लुका कऽ करक इच्छा राखैत रहथि आ लोगक नजरि में बड उचित काज करबाक इच्छा राखैत रहथिन। तहन अहाँ बाजि सकैत छी जे आजुक दिन में जेना लोक सब करैत छथि एहि तरहक विचारधारा हुनक रहनि। आ जहन राजा हुनक हाथ में स्थिर भऽ गेलनि तहन ओ अपन ओहि कर्मचारी सभक मारि देलखिन जे सब हुनक पिताके मारि देने रहथि। एहि बातक अहाँ तेसर पद में देख सकैत छी। आउ एहि पदक एक बेर और हम अहाँक लेल पढ़ि रहल छी। आ जहन राज हुनका हाथ में स्थिर भऽ गेलनि तहन ओ अपन ओहि कर्मचारी सभक मारि देलखिन जे सब हुनक पिताके मारि देने रहथि। ओ ओहि सब आदमीके मरबा देलखिन जे सब हुनक पिताजीके खून कऽ देने रहैक। अर्थात खूनक बदलामे खून, दोसर शब्दमे अहाँ बाजि सकैत छी। मुदा ई बात बुराइके छल से हमरो लोकनि जानैत छी, किएक तऽ न्याय अहाँ स्वयं नहि करू, न्याय करऽवला प्रभु छथि, न्याय प्रभुके करऽ दियौन। मुदा ओ हुनक धियापुता वाला के नहि मारलखिन, किएक तऽ ओ प्रभुक आज्ञाक अनुसार मारलखिन जे मूसाक व्यवस्थाक पोथीमे लिखल अछि, जे पूतक कारणे पिता नहि मारल जाइक आ नहि पूत पिताक कारणे मारल जाइक। जे पाप कयने हुएक वएह सब ओहि पापक कारणे मारल जाइक। दोसर इतिहासक पोथी तकर 25 अध्याय आ तकर 4 पदमे एहिठाम हमरा लोकनि मूसाक व्यवस्थाक पुनरावृत्ति होइत एक बेर आर देखैत छी। एहि सन्दर्भमे ओ मूसाक व्यवस्थाक पालन करैत छथि। ई बड़ नीक तथ्य थिक जे केओ किएक अपन माय बाबूक पापक कारणे और माय बापक अपन धियापुताक पापक कारणे मारल जेताह। जे पाप कयने छथि सजा हुनके भेटलनि, ई बात उचित हुएक। मान लियौ अहाँ पाप कयने छी आ जँ सजा अहाँक धियापुताक भेटैत अछि तऽ ई उचित बात नहि भेल। जँ अहाँ पाप कयने छी आ पापक सजा जँ अहीं भोगि रहल छी तऽ ई उचित बात भेल। अहाँक न्याय अहाँक पापक कारणे होइत, ई बात बड उचित भेल। मान लियौ कि हम कोनो पाप कयने छी आ एहि बातक न्याय प्रभुक दिससँ जँ हमरा भेटल तऽ एहिमे कोनो अनुचित कथा नहि भेल, बा हम तऽ कहब कि बड उचित भेल। किएक तऽ ई देख कऽ दोसरो लोक बुझत कि जँ हम पाप करब तऽ हमरो दण्ड भेटत। हमर विचारमे कि जे धियापुता नीक विश्वासी होइत मुदा अहाँके नीक धियापुता होइत, हुनका अहाँ एहि बातक सिखाबियौक कि प्रभुक नजरिमे एहन कोनो काज अहाँ नहि करू जे हुनका उचित नहि लागैत छनि। जे अहाँक न्याय करैत छथि हुनका न्याय करऽ दियौन, अर्थात प्रभु परमेश्वरके। अहाँ स्वयं कोनो न्याय अपना हाथमे नहि लियौक। अपन विश्वासक कारणे स्वर्गमे जायब, केकरो आर दोसर विश्वासक कारणे अहाँ परमेश्वरक महिमामे वा हुनक राजमे प्रवेश नहि पायब। केओ जँ ई बाजैत अछि कि हम अपन धियापुताक विश्वासक कारणे स्वर्गमे जायब, तऽ ई बात उचित नहि भेल। हमर श्रोता मित्र, जतेक प्रयास अहाँ करैत छी कि हम विश्वासमे प्रभुक बनल रहब, तहन इएह प्रयास अहाँके प्रभुक राजमे लऽ जायत, ई नहि कि अहाँ अपन धियापुताके विश्वासक कारणे प्रभुक राजमे प्रवेश पायब बा अहाँक धियापुता अहाँक विश्वासक कारणे स्वर्गमे जेताह बा प्रभुक राजमे प्रवेश करता सेहो उचित नहि होइत आ बा ई कहियो हुअवला सेहो नहि अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि एदोम पर ओ सब विजय प्राप्त कऽ लैत छथि आर अमस्या यहूदाक मुदा समस्त यहूदीके और बेन्यामीनके जौर कऽ कऽ हुनक पितरक घरानाक अनुसार सहस्रपति सभक शतपति अधिकारमे ठहरा देलनि आर ओहिमे जतेक लोकक उमिर 20 बरखसँ बेसीके रहनि हुनक गिनती कऽ कऽ 3 लाख भाला चलाबेवला आर ढाल उठाबेवला पैघ पैघ योद्धा पौलनि। एहि तरह हमरा लोकनि 5 पदमे देखै छी कि जे काज हुनका करक रहनि से काज करनाइ ओ आरम्भ कऽ देलनि आ सबके अपना लग बजा कऽ अर्थात बेन्यामीन का जौर केलथि आ जतेक हुनक घरानाक लोक रहथि आ जे केओ 20 बरखासँ बेसीके रहथि, अर्थात जे केओ 20 बरखाके उमिरसँ बेसी छलाह, हुनक वयस 20 बरखाके सँ बेसीके रहनि, हुनके सभक बजौलनि आ हुनकेमे सँ ओ सबके चुनलखिन। ओ युद्धक लेल तैयारी कऽ रहल छलाह आ इसराइलसँ सब प्रजाक लोकक जौर कऽ कऽ ओ एहि बातक बता दैत छथि जे युद्धक तैयारी कोना कऽ होइत अछि। ध्यान दियौक, हमरो सब कोनो ने कोनो तरहक युद्धक तैयारीमे लोग भिनसरेसँ लागल रहैत छी, किएक तऽ जे केओ रोजी रोजगारमे लागैत छथि ओहो एक तरहक युद्ध थिक, जे केओ अपन पठन पाठनमे लागल छथि ओहो एक तरहक युद्ध थिक आ जे केओ अपन नीक काजमे लागल छथि ओहो एक तरहक युद्ध थिक, किएक तऽ सब केओ एहि संसारमे कोनो ने कोनो तरहक युद्धमे लागल छथि। मुदा परमेश्वरक एक जन हुनका लग आबि कऽ कहलनि, हे राजा, इसराइलक सेना अहाँक संग जा नहि सकैछ, किएक तऽ परमेश्वर इसराइल अर्थात एप्रेमक कुल संतानक साथ नहि रहैत अछि। जँ अहाँ जा कऽ पुरुषार्थ कऽ कऽ युद्धक लेल हिम्मत बान्हू, तैयो परमेश्वर अहाँक शत्रुक सन्मुख खसायत, किएक तऽ सहायता करबामे आ खसयबामे दोनोमे परमेश्वर सामर्थी छथि। एहिठाम ध्यान दियौ कि पद बड्ड उचित अछि बा हम कहब कि आजुक संदर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे, जाहि युगमे हमरा सब जीवित छी, ई बात बड्ड उचित होइत अछि। ओ कहलनि कि प्रभु अहाँक संगे नहि छथि। कारण की भेल कि ओ सब परमेश्वरक बिसरा देने रहथि। तैं ओ कहै छथि कि अहाँके स्वयं पुरुषार्थ करऽ पड़त आ लोकक लऽ कऽ आगाँ जाय पड़त, जाहिसँ प्रभु अहाँके दिस ताकत आ तहने प्रभुके सामर्थ्य अहाँके जिंदगीमे आयत। जाबे धरि अहाँ स्वयं आगाँ नहि बढ़बेक, प्रभु कोना कऽ आगाँ चलताह वा अहाँके सहायता करताह। ओ अमस्याके परमेश्वरक ऊपर विश्वास करबाक लेल चेतौनी दऽ रहल छथि, किएक तऽ हुनका लग यहोशापातक उदाहरण रहनि। ओहिसँ पूर्व आशाक उदाहरण सेहो छल, जे एहिठाम बताबैत अछि कि प्रभु कोना कऽ अपन लोकक रक्षा रखवाली करैत छथिन। हमरा लोकनि देखलहुँ हेँ यहोशापातक विषयमे कि पिता परमेश्वर हुनका कोना कऽ बचा कऽ राखलखिन वा हुनका कोना कऽ राज बढ़ाबैमे मदद करलखिन। एहिसँ पहिने हमरा लोकनि आशाके देखलहुँ हेँ कि हुनका कालमे कोना कऽ यहूदा राजमे आशा आबि गेल रहै हुनक नामक अनुसार, अर्थात सब केओ परमेश्वरक दिस फिर गेल छलाह। लोकक एहिठाम जे बात सिखेबाक रहनि ओ छल कि परमेश्वर हुनके संगे रहैत छथि जे स्वयं के प्रभुक लेल समर्पित कऽ दैत छथिन। पद 9 से लऽ कऽ पद 11 धरि हमरा सब एहि बातक देखै छी जे परमेश्वरक जनक अर्थात परमेश्वरक जे केओ चाहे वाला लोक छथि वा जे केओ परमेश्वर से प्रेम राखैत छथि हुनके प्रभु आदर करैत छनि, मुदा जे केओ हुनक आदर नहि करैत छथि प्रभु सेहो हुनक आदर नहि करैत छथिन। ओ अपन सेनाके इसराइलीके सेनासँ अलग कऽ कऽ इसराइली सेनाके पुनः इसराइलमे पठा दैत छथि आ तहन प्रभु हुनका एहिठाम एहि तरहक विचार दऽ दैत छथिन कि अहाँ हुनका ऊपर विजय प्राप्त कऽ सकैत छी, किएक तऽ युद्ध हमर अछि। पिता परमेश्वर पवित्र पोथीमे कहैत अछि कि युद्ध यहोवाके थिक। हमरा सब युद्धमे भागीदारी लऽ सकैत छी, मुदा सत्य रूपमे युद्ध तऽ यहोवाके छनि। एहि बातक याद रखनाइ बड़ जरूरी थिक। हमरा सब जिनगीके युद्धमे लागल छी तऽ की हमरा सब बुझै छी कि युद्ध हमर अछि? हम कहब कहियो नहि, ई हमरा सभक युद्ध नहि थिक, ई युद्ध तऽ परमेश्वरक थिक। मुदा जँ एहि युद्धके अर्थक हमरा लोकनि बुझी तहने ई बात हमरा सभक जिनगीमे सम्भव होइत। तहन हमरा लोकनि देखै छी कि ओतऽ गृह युद्ध पुनः भड़कि गेलैक, किएक तऽ हुनका सभक मध्यमे हुनका सभक बीचमे पुनः जागृतिक आधार टूटि गेलैक आर कोनो तरह गलत बात कोनो तरह हुनका सभक बीचमे घुसि गेलैक। यैह बात हमरो सभक जिनगीमे होइत अछि आ हमरा सब अपन अपन जिनगीके युद्धमे हारैत चलैत जाइत छी। आ तहन प्रभुक कोप अमस्याके ऊपर उठि गेलैक आरो हुनका लग एकटा नबीके पठौलथि जे हुनका कहलनि, जे देवता अपन लोकक अहाँके हाथसँ बचा नहि सकैत अछि तकरा खोजमे अहाँ किएक लागल छी? एकटा बड़ स्पष्ट आज्ञा प्रभुके देखैत छी, ओ इएह थिक कि हमरा सब कहियो अनेरे एहन बातक आराधना आरम्भ कऽ दैत छी जाहि बातसँ हमरा सभक कोनो फायदा नहि होइत अछि, मुदा उल्टे हमरा सब ओहिमे फँसि जाइत छी। एहि बातक एहिठाम 15 पदमे बखान कयल गेल अछि। ओ ओकरासँ बाजि रहल छलाह, तेँ ओहि कालमे ओ हुनकासँ पुछलनि कि हम अहाँक राज्य मंत्री ठहरा देलहुँ हेँ? चुप रहू, कि अहाँ मारि खाय चाहैत छी? तहन ओ नबी ई बाजि कऽ चुप भऽ गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक जन परमेश्वरक दिससँ बजनिहार हुनका एहिठाम आबि कऽ एहि बातक जहन स्पष्ट बतौलनि तहन ओ कहलनि कि अहाँ तऽ हमरा दिससँ नियुक्त नहि भेलहुँ हेँ, तहन अहाँ किएक एहि तरहक कथा हमरा एहिठाम बाजि रहल छी वा कोन अधिकारसँ अहाँ बाजि रहल छी? हमरा सबके सेहो एहि कथाक विषयमे जानकारी अछि कि जे केओ एहि तरहक कथा बाजैत छथि अधिकारक साथ ओ प्रभुक दिससँ बाजैत छथिन, मुदा ओहि बातक नहि बुझि सकलाह। जे हमरा मालूम अछि जे परमेश्वर अहाँके नाश करबाक लेल ठान चुकल छथि, किएक तऽ अहाँ एहन कयलहुँ हेँ आर हमर सम्मतिके नहि मानलहुँ हेँ। दोसर इतिहासक पोथी तकर 25 अध्यायके 16 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहि तरह ओतऽ गृह युद्ध आरम्भ भऽ जाइत अछि। हम सोचैत छी एहि पदक आर एक बेर हमरा लोकनि पढ़ी तऽ नीक रहत। ओ कहैत छथि कि जे हमरा मालूम अछि परमेश्वर अहाँके नाश करबाक लेल ठान चुकल छथि, किएक तऽ अहाँ एहन कयलहुँ हेँ आर हमर सम्मतिके नहि मानलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक न्याय हुनका सभक ऊपर भेलनि, विशेष कऽ कऽ हुनक राजक ऊपर, किएक तऽ ओ परमेश्वरक दिससँ जे बजनिहार हुनका एहिठाम आबि कऽ हुनक बातक बजलखिन तकरा ऊपर ओ सब विश्वास नहि कयलथि। इसराइलक यहूदा पर विजय एहि तरह हमरा लोकनि एहिठाम आगाँ देखब। तहन यहूदाक राजा अमस्याह सम्मति लऽ कऽ इसराइलक राजा योआसक लग, जे एहूक पोता छलाह आर यहोआजक पूत छलाह, ओ एहि तरह समाद पठवा देलनि जे आउ हमरा सब एक दोसर गोटेक सम्मान करब, अर्थात एक दोसर गोटेक सामना करब। एहिठाम एहि बातक अहाँ 17 पदमे देख सकैत छी। सामना करनाइ आ सम्मान करनाइ दोनोमे बड्ड फरक होइत अछि। सामना करैके अर्थ भेल कोनो अनर्गलो बात भऽ सकैए आ सम्मान करैमे कोनो अनर्गल बात नहि होइत अछि। मुदा जे समाद हुनका भेटलनि ओहिमे बतायल गेल अछि कि हमरा दुनू गोटे एक दोसर गोटेक सामना करब, अर्थात ओ एक दोसर गोटेक ऊपर युद्ध करबाक लेल चुनौतीके पठा देलनि। योआस अमस्याके उत्तर देलनि, जकरा एहि तरहे बुझल जा सकै छै। आ लोक सब कहलनि, जौं अहाँ घरे पर बैस कऽ अपन रोजगारक चिन्ता नहि करब तऽ किएक अहाँ अपन रोजगारक बढ़ायब? बात तऽ उचित अछि कि हमरा लोकनि जँ घरे पर बैस कऽ सोचैत रहब खाली आ काज नहि करब, तहन खाली विचार करलासँ कोनो फायदा नहि हैत। अर्थात चिन्ताक नहि मुदा चिन्तनक आवश्यकता जिनगीमे बड्ड उचित जकाँ आबैत अछि। प्रभुके प्रति चिन्तनशीलता बड्ड नीक होइत अछि। सोझ उत्तर इएह भेल। मुदा एहि बातक अमस्या नहि मानलखिन। ई तऽ घरेमे ईश्वरक दिससँ भेलैक जे ओ हुनका शत्रुक हाथमे कऽ देतैक, किएक तऽ ओ एदोमक देवताक खोजमे लागि गेल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ अनुचित काजक दिस, जे प्रभु नहि छथि हुनक खोजनिहार ओ भऽ गेल छलाह, तैँ एहि तरहक समस्या हुनका जिनगीमे अबैवला रहनि। किएक तऽ अमस्याह सुनलथि, तैँ आब परमेश्वरक न्याय ओ करऽ जा रहल छथि। अमस्या सुनलाक बादो जहन एहि बातक नहि मानलखिन, अब परमेश्वर हुनका संगे न्याय करऽ जा रहल छथि। हमर श्रोता मित्र, हमरा सबके प्रभु अवसर दैत छथि कि हमरा सब सम्हरि कऽ चली, आ एहिके बादो जँ हमरा सब सम्हरि कऽ नहि चलब तऽ परमेश्वरक न्यायके सामना तऽ हमरा सब गोटेके अवश्ये कऽ करऽ पड़त। तहन इसराइलक राजा युवास चढ़ाई कयलथि। ओ और यहूदाक राजा अमस्याह यहूदा देशमे एक दोसर गोटेक सामना कयलथि। एहि बातक हमरा सब पद 22 मे देख सकैत छी। तहन इसराइलक राजा योआस यहूदाक राजा अमस्याह के, जे यहो आजक पोता और योआसक पूत रहैत, बेत सेमसमे ओतऽ जाकऽ यरूशलेममे आबि गेलखिन आर यरूशलेमक शहरपनाहमे सँ एप्रेमी फाटकसँ कोनाक फाटक बलाक दिस धरि गेलाह आ 180 मीटर ओतऽसँ ओ खसा देलखिन। आ जतेक सोना चानी और जतेक पात्र परमेश्वरक भवनमे अबेदेमोक लग भेटलनि आर राजा भवनमे जतेक खजाना छल ओहि सबके और बन्धनके लोकक लऽ कऽ ओहिठामसँ चलि देलखिन। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि जतेक सोना चानी और जतेक पात्र परमेश्वरक भवनमे ओबेदेमोक लग भेटलनि आ राजभवनमे जतेक खजाना छल ओहि सबके ओ एहिठामसँ एम्हर ओम्हर कऽ देलनि। ओ सामरे नगरमे घुरि अयलाह। एहि बातक अहाँ 23 पदसँ लऽ कऽ 24 पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ एहि बातक सुनियौक। निःसंदेह इसराइली लोकक लेल ई बड्ड आसान जीत छल। ई भविष्यवक्ताक चेतौनीक पूर्णता छल बा पूर्ण भेनाइ छल, जेना अहाँ बुझी। हम जनैत छी जे ई सब परमेश्वरक भवनक योजनाक कारणे भेलैक, अर्थात परमेश्वरक मनक कारणे ई सबटा बात संभव भेलैक। तहन तकरा नष्ट करनाइ। आब पद 27 लऽ कऽ आ जँ पद 28 लऽ कऽ जँ अहाँ देखबैक ताहि बातक अहाँ पाबि सकैत छी। जाहि कालमे अमस्या प्रभुके पाछाँ छोड़ि कऽ फिरनाइ आरम्भ कऽ देलनि, ओहि कालमे सँ यरूशलेममे हुनक प्रतिपक्षमे लेल विद्रोह गोष्ठी करऽ लागल। की ध्यान दियौ कि जाहि कालमे अमस्याह प्रभुके पाछाँ छोड़ि कऽ फिरनाइ आरम्भ कऽ देलनि, ओहि कालसँ यरूशलेममे हुनक प्रतिपक्षमे लोग विद्रोहक गोष्ठी आरम्भ कऽ देलकै आओर ओ लकीसक भागि गेलाह। तैँ इतरा सब हुनका लकीस धरि पछुआ कऽ गेलनि आ हुनका मारि देलखिन। एहि बातक अहाँ 27 पदमे देख सकैत छी। हमरा सब जहिया परमेश्वरक दिससँ फिरैत छी तऽ ई काज हमरो सभक जिनगीमे भऽ सकैछ, किएक तऽ प्रभुक न्यायक सामना हमरा सब गोटेके एक ने एक दिन करबाक अछि। ध्यान दियौक, एहन कोनो मनुख एहि संसारमे नहि छथि जिनका परमेश्वरक न्यायक सामना नहि करऽ पड़तनि। एहन केओ नहि छथि। एहि बातसँ केओ बचि कऽ नहि भागि सकैत छथि, किएक तऽ हमरा सब कतहु भागि कऽ जायब तऽ परमेश्वरक अन्दरेमे रहब, किएक तऽ सम्पूर्ण सृष्टिक ऊपर हुनके अधिकार छनि। कतऽ भागि कऽ जेबी? आ तकरा बाद हुनका लग आ घोड़ा पर पहुँचावल गेलनि आ हुनका हुनक पुरखाक बीच यहूदा नगरीमे माट देवल गेलनि। एहि बातक बाद हमरा लोकनि देखैत छी हुनक मृत्यु भऽ जाइत छनि, लोक हुनका मारि दैत छथिन। एहि बातक हमरा लोकनि 27म पदमे देखैत छी आ 28म पदमे हमरा लोकनि देखैत छी एहिठाम जे हुनका माठ देवल गेलनि। तहन एहि पदक एक बेर हमरा लोकनि आर देखब। आ तकरा बाद हुनक लाशक घोड़ा पर पहुँचावल गेलनि आ हुनका हुनक पुरखाक बीच यहूदा नगरमे माठ देवल गेलनि। तकरा बाद उजियाके राज आरम्भ भऽ जाइत अछि। किएक तऽ हमरा लोकनि इतिहासक पोथीके अध्ययन कऽ रहल छी। जेना हम आरम्भोमे अहाँके बाजने छलहुँ हेँ कि इतिहासक पोथीके अर्थ इएह भेलैक कि सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक इतिहासक विषयमे हमरा लोकनि देखी। एहिके बाद उजियाके राज आरम्भ भऽ जाइत अछि। अब अमस्याके मृत्युके बाद हुनक पुत उजियाह राजगद्दी पर बैसलाह, जाहि कालमे ओ नेने रहथि। तहन यहूदी सब उजियाके लऽ लऽ कऽ जे मात्र 16 बरखक रहथि, हुनक पिता अमस्याके जगह पर राजा बना देलनि। आ जहन राजा अमस्या अपन पुरखाक संगे सुति गेलाह, तहन उजिया एलोन नगरके दृढ़ कऽ कऽ यहूदामे पुनः मिला लेलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकटा नीक काज हुनका हाथसँ भेलनि, अर्थात उजियाके हाथसँ। जहन हमरा लोकनि नीक काज करऽके इच्छा राखैत छी आ प्रार्थनाके साथ ओहि काजक आरम्भ करैत छी तऽ प्रभु परमेश्वर जरूर हमरा सबके मदद करताह, एहिमे सन्देह नहि थिक। आ जहन उजिया राज करऽ लगलाह तहन ओ 16 बरखक छलाह आर यरूशलेममे 52 बरख धरि राज करैत रहलाह। आ हुनक माताजीक नाम यकिलिया रहनि जे यरूशलेमके छलीह। एहि बातक अहाँ 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे देख सकैत छी। अध्याय भेल 26। उजिया नीक राजा छलाह, मुदा बहुत बेसी नीक नहि रहथि। हुनक कालमे कोनो जागृति तऽ नहि आयल रहैक। हाँ, ई बात आवश्यक भेल छलैक जे हिनके कालमे एसाया अपन सेवा आरम्भ करैत छथि। ओ उजियाके मृत्युके बाद बा व्यथित कऽ कऽ जाइत अछि। एहि बातक एसाया अपन पोथी तकर 6म अध्याय तकर 1 पदमे कहैत छथि। हमरा सब देखलहुँ हेँ जे उत्तरी गणराज्यमे नीक राजा नहि भेलाह। एहि बातक आर एक बेर हम अहाँके बता दैत छी कि उत्तरी गणराज्यमे एकोटा नीक राजा नहि भेल रहथि आ दक्षिणी राज्यमे किछु नीक राजा भेल छलाह बा भेल रहथि आ ओहिमे 5 राजा बड नीक आ ईश्वर भक्त राजा भेल छलाह। अहाँ बाजि सकैत छी, कारण हुनक कालमे यहूदा प्रदेशमे यहूदा राष्ट्रमे जागृति आयल रहैक। उजियाके राजमे कोनो तरहक जागृति तऽ नहि आयल रहैक, मुदा ओ एकटा नीक राजा छलाह, ई बात तऽ बड स्पष्ट अछि बा अहाँ मानि सकैत छी कि तय बात अछि कि ओ एकटा नीक राजा रहथि। उजिया बड चमत्कारी बा अद्भुत काज करऽवला तऽ नहि छलाह, मुदा ओ एक नीक राजाक रूपमे अपन प्रजाक सन्मुखमे उपस्थित होइत रहथि आ प्रभुक भयभक्तिमे अपन राज चलाबैके इच्छा राखैत रहथिन। तैं पवित्र पोथीक विद्वान सब हुनका एकटा नीक राजाक रूपमे संज्ञा दैत छथि। जेना हुनक पिता अमस्या करैत रहथि बा एना कहियो कि करैत छलाह, ओहि तरह ओ सेहो कयलथि जे प्रभुक नजरिमे नीक छल। आर जकरयाहक दिनमे जे परमेश्वरक दर्शनक विषयमे बुझि कऽ एखनो रहैत, ओ परमेश्वरक खोजमे लागल रहैत छलाह। आ जाबे धरि ओ परमेश्वरक खोजमे लागल रहि गेलाह ताबे धरि परमेश्वर हुनका बढ़ाबैत आ भाग्यवान बनाबैत रहि गेलनि। ध्यान दियौक, ई पद हमरा बड उचित लागैत अछि, तैं हम अहूँसँ कहब जे आखिरी प्रभागमे एहिठाम बताबैत अछि कि जाबे धरि ओ परमेश्वरक खोजमे लागैत छलाह ताबे धरि परमेश्वर हुनका बढ़ाबैत आ भाग्यवान बनौने रहि गेलखिन, अर्थात हुनका बढ़ाबैत रहि गेलखिन। उजियाके राज विस्तार सेहो भऽ जाइत अछि, किएक तो परमेश्वरक महिमाक अनुसार काज करऽवला राजा छलाह, तैं हुनक राजक विस्तार बढ़ि जाइत अछि। एहि बातक आरम्भ एहिठाम पद 6 मे अहाँ होइत देखैत छी। हमरा सब एहि बातक बुझि सकैत छी कि जँ हमरा सब नीक काज करब तऽ अपन अपन जिंदगीक राजक विस्तार कऽ सकैत छी। अर्थात जेना मान लियौ अहाँ काल्हि बहुत विषम परिस्थितिमे छलहुँ हेँ, जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ आजुक दिन अहाँ नीक परिस्थितिमे रहब बा होयब। मान लियौ जहन अहाँ खूब उचित अवस्थामे प्रभुक संगे चलि रहल छी तहन आजुक दिनमे खूब नीक वा उचित अवस्थामे चलब। तहन ओ जाकऽ फलिस्तीक संगे युद्ध कयलथि आओर गत, इब्ने आओर असुदोदक शहर पनाह कऽ खसा देलनि आर असदोदक लग पासमे आ फलिस्तीके बीचमे नगर बसौलथि। एहि बातक अहाँ दोसर इतिहासक पोथी तकर 26 अध्याय आ तकर छठम पदमे देख सकैत छी। प्रभुके संगतिमे रहि कऽ अहाँ अपन जिंदगीक राजक विस्तार कऽ सकलहुँ हेँ। आब हमरा विदा दिअ। विदा होयके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।